ई केहन जे छै हमरा समधी जे माछ दऽ गेलै हमरा पुतहु के बाप आ ई सड़ल सड़ल मछली के देखो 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 मुँह लगै छै बाबि देलकै। हाँ, ई सड़ल माछ के देखी आइ हम कोन उपाय करबै। माय है कथी माय माय कहि रहल छै? केहन खुशबू आबै छै, अहाँ गारि किया दै छियै? बंदर खसै भीख मंगा के उपाय नहि रहै तऽ नहि आनि कऽ देतै। हम मांगे लए गेल रहियै जे माछ लऽ कऽ अयबै समझी। तऽ एक बात बताबू एना, मतलब कि मांगे लए नहि गेलियै, लाबि कऽ देलक यऽ तऽ खायब भरि मोन अहाँ भरि थारी कऽ आ दूसै छियै जे सड़ल माछ छै। ताजा पोखरिसँ मारि कऽ तब मछली भेजलकै, अहाँ कहै छियै कि सड़ल माछ छियै। चुप, ताजा मछली छै। बाप जिनगी कोनो हम आँखि नहि देखलियै हन। अच्छा ई बोलू तोहर तऽ। भीख मंगा तऽ आँखि नहि देखलक कोनो सड़ल माछ अच्छा लऽ कऽ दऽ हमर गेलै। बाप आँखि नहि देखतियै तऽ कथी लए तक भेज देतियै चाटै लए अहाँके? हमहूँ सड़ल छियै, हमरो फेक दियौ ने। बज्जर खसै, हम नहि खैबो। तू जे कहली जे मम्मी अहाँके अथी होइ छै, हमरा कनि बना दियौ। अच्छा। बनबै लए एलहुँ दाइ गे दाइ, काटिते काटिते तऽ आधा मछली बा फेका गेलै, तऽ बहि गेलै कहाँ हाथेमे। अहाँके बेटी कहैया जे मायके सड़ल माछ दए आबै छियै? कहाँ ससुरारिसँ एतनो टाके कुछो भेजैया? आँय, हमरा हमर बेटी- बाप माय केहन छै जे माछो भेज दै छै, कहियो तेल भेज दै छै कुंटल के कुंटल पेरा कऽ, चुप, कहियो की बाजै छै? तोरी भेज दै छै। की बाजै तोरी छियै? भेज दै छै तऽ हमरा बेटी के खायल पियल जी छै ओते तोरा नहि जे छै ने। अच्छा। जी नहि कलहाइत होइ छै। खायल पियल जी छै। मम्मी, अहाँ जे हमरा गाँव के नैहरा के मछली खैबै तऽ बुझियौ खायले सनक एकदम नहि, नहि, लागत एते तेल रहै छै। गरम है ने भले आ पता नहि धए धए देलकै या। हाँ। ई बात ओ तऽ जानि बुझि कऽ एना करै छियै, किया करै छियै? चुप, आँय? तेल गरम ने कहाँ दिन भऽ गेलै, कहै नहि छै, अहाँ तऽ चाहै छियै जे माछ के कहबै सड़ल छै आ नीक बने ने बने, एना जे मुँह सड़बै छियै अहाँके। हे। मुँह सड़ल यऽ, माछ सड़ल नहि कहै छै। छै धान सब हम चार भेलियै, आब जे छै से कहबी जे छै से बेटिया नाम छियै। अच्छा तऽ चाउर भेलियै तऽ एते झड़की उठैया तऽ माछ कथी लए बनबै लए गेलियै? छोड़ि दियौ, एना छोड़ि दियौ, नहि खेबै हम माछ। ज्यादा कहली तऽ सबके लऽ कऽ हम जाकऽ जे छै कुत्ता कुकुर के हम दऽ देबो। कुत्ता बेटिये कुकुर के देबो। पहिले अहाँ चाटि लियौ तब कुकुर के ऐसा दए देब नीक जिससे जे तऽ छै, पानि गिरैया। पनीर आनि कऽ मटर पनीर आ भात बना खैतु रहे। ओ कादे आ ई नहि यऽ कथी केलकै? पनीर लाबै के तब तऽ कहबै टके नहि छै, डेली डेली भूकै रहियै। हे गै, हे गै भिखमंगा के बेटी, की भेजै छौ तोहर बाप माय? काहे एते चीज भेज दैया? सहिए महंगा ने महंगा कहै चीज छियौ, कथी भेज देलकौ? कथी भेज देलकै? बाप रे बाप, देखलियै जे ओहि कोठरा वाली के पुतहु के हाँ। ततेक सुंदर जे छै से ओकर बाप भार नाहित लऽ कऽ अयलै अच्छा मछली के। ई कहू लोक के खाइते तऽ नीक लगलै। लोक के तऽ देखबै एतनो टा कुछो देलकै तऽ ओकर बाप माय हे देलकै हेबू देलकै, हमर बाप माय दैया तऽ हमर बाप माय के उल्टे चाटियो लै छियै, उल्टे घिनाइयो दै ओना छियै। ने रौ हेते हेते गो माछ। अच्छा। आ तेकरा उ की केलकै कोठरा वाली सौंसे सौंसे माछ के की केलकै देखियौ, जे कोठरा फाड़ि कऽ। वाली आ फटरा वाली पर नहि जाउ। फ्राई कऽ देलकै से समझलियै? बाप रे कए दिन तक फ्राई ओहि कऽ देलकै। रास्ता दऽ कऽ जे हम जाइ छलियै घास लऽ कऽ से तते ने खुशबू एलै। तऽ जाके चाट एना लियै एना ने। केलियै से बाप रे ओ बाप। मौगी आइला रह उल्हन्ना दै लए, आइये मिरचैया वाली अपन साउस के नहि दै छियै माछ मछली लाबि कऽ जे हमरा घरमे आबैया कुत्ता बिलाइ जकाँ सुंघै लए? आँय ई बतबू तऽ कुत्ता जकाँ टक लगेने रहियै ओकर घरमे दऽ देलक चाटै लए? टक नहि लगेने रहियै, ओकर खुशबुए एते नीक लगलै माछ के खुशबुए। जो टाट लगन ठाढ़ भऽ कऽ हम वएह तोरा सुंघऽ बात लगलियै। सुनि कऽ हमर मायके कहलहुँ हमर साउस एना एना जाइए घरमे घरे घरे चाटै लए, तब वएह सुनि कऽ हमर माय माछ भेज देलक यऽ, हमर बाप पहुँचा देलक आ तकरा अहाँ उकटा उकटी करै छियै। चुपचाप रह, हम तऽ एतबी कहै छियै जे तोरा बाप के नहि उपाय रहै नहि माछ लैते रहै, कोन अच्छा, जरूरी रहै? ई बतबू तऽ ओकर देह कथी लए जारै छियै हमर बाप माय के? आँय ई बतबू ने, जब माछ देलक तऽ माछके दूसि देलियै, काल्हि कऽ कुछो सर सनेश दै छै तकरा दूसि दै छियै आ उएह दूसरा चीजके अहाँ चाटै छियै सबसँ पहिले, कनियो टा हम शरम कथी यऽ कि चाटै नहि? छियै? ज्यादा कहली तऽ छोड़ि छाड़ि कऽ भागि जाउ, भीख मंगा छोड़ि छाड़ि कऽ भागि ले, जाउ। बना ले, हँ बना, जाउ, ले, हम अपने ले, खो, बनेबै, हम खो। अपने खैबै। हँ जाउ, खराब निकलू। सखी के बेटी माथा खराब छै। निकलू आ कहबै जे एतनो टा कुटिया देतै हमरा चाटै लए से नहि भेटत। बज्जर खसौ, हम कहला जे से कुटिया के बज्जर खो, खसतै। खो खाली। हँ, खैबै ने। महीना से माछ नहि खेलियै हन आ जाइ छियै की कहै छै कनि सुनू मांगि ने। लेबै। की भेलै काका? देखी की लऽ कऽ कतऽ जाइ छथिन? अरे ई लऽ कऽ कतऽ जाइ छियै ने हिनका बुझल छनि? हम की जाने गेलियै। गमे ई केना नहि बुझै छथिन काका, उहे बुझै तऽ छथिन सब चीज। हाँ। ई ललमुनिया काकी नहि छनि, हाँ, हाँ, हाँ। हुनका अंगना मे माछ बनै छै। हमरा तऽ अभी पाइ कौड़ी के दिक्कत छै काका, बुझलखिन? ताहि दुआरे की कहै छै एक महीना से नहि खेलियै हन, बुझलखिन? तऽ जाइ छियै हुनके कहबै जे की कहै छै हमरा एहिमे कनि भातो दऽ देथुन आ कनि माछो दऽ देथुन तऽ बालो बच्चा खा लेतै कनि अपनो खा लेबै तऽ हिनका बुझलखिन देतनि तऽ देतै नहि काकी बड्ड नीक लोक छै केहन बात कहै छथिन काका हे? हिनके काकी सनके नहि छै जे नहि देतै लोक अरे हमहूँ जे छै से गेलियै बाजार बुझलखिन अबेर भए गेलै हमरा माछ नहि भेटलै तऽ हँ। हमरो आइ माछ नहि बनलै बुझलखिन तऽ मोन हमरो लुस फुसाइए तऽ हमहूँ थारी नेने अबियै हमरा देतै तऽ हमरा पहिले लिअ दैहथिन तब जइहथिन नहि तऽ कहतै इएह मौगी सिखा देलकै हमरा देबो नहि करत हमरो पत्ता साफ करै छथिन ई तऽ आरो नहि नहि से नहि करथुन ई पैरवी हमर लगा दिहथिन तऽ हम पैरवी जाय। तैरवी नहि लगेबै हम पैरवी जे लगेबनि हिनकर तऽ हमरे अपने नहि हुए तब तब की करबै से पहिले कहबै छुछो लऽ कऽ अबै एतऽ हम बूढ़ सूढ़ छी हमरा तऽ आँय? बुझाय जो दए देतै अपने ई कनिए कहि देथिन तऽ कनि बेसी ने बात हमरा बच्चा दुआरे देतै बौआ जे हमर छोट छै ताहि दुआरे देतै जे की कहै छै बच्चा छोट छै दऽ दै छै हमरा तऽ नहियो दैतै लेकिन बच्चा दुआरे तऽ कहने छलै छोटका बाटी लऽ कऽ अबै लए तऽ काका ई लऽ कऽ जाइ छी जे कनि हमर घरोवला खा लेत एक महीनासँ नहि खेलक मन लागल छै माछे चीज तऽ छियै बुझलखिन सुनऽ ने आ कनि दू बालो बच्चा खा लेत ताहि दुआरे। नेहरा पाती हमहूँ करबै तऽ हमरो देतै तऽ हमरा लिए दिहथिन तहन नहि अइहथिन तऽ लए कऽ भागि नहि अबिहथिन कनि इहो कहि दिहथिन जे बूढ़ सूढ़ छै कनि दए दियौ ने कोन बड़का पदारथ चीज छियै अरे खाइए वाला चीज छै कनि बाजि देथिन तऽ की भए जेतनि देखियौ देखियौ आ हमरा कहूँ नहि देतै तब तऽ ठीक छै सुनत ने हँ। हम जे लऽ कऽ आयब कि ने तऽ ई रहिए तऽ हुनका ठाढ़ा जहिया देखथिन हम निकलबै तकर बाद जइहेत बुझलखिन ठीक, हँ तऽ ई- आ नहि तऽ काकी खिसिया नहि तऽ जेतै फुच ई- फुच ई बड भागि कऽ करैत आबि रहै नहि छै जाइए कनि कनि हमरा दिस कहि दिअ हमहूँ थारी बाटी नहि अबै छी जाइ छियै गोरा के धोछिया के चाची एना आइ सुन- बारह हे, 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 एने सुनू ने हाय हमरा बाप रे माथा के गरम करै छी एक तऽ सड़ल दिमाग कऽ देलक हन हमर बजर खसुआ टटीबा समधी आबि बाप। कऽ आ रहू अस्ति कहलहुँ कि जे अहाँके ओ बौआ नहि छै बौआ के ससुरे से सुनलियै माछ एलैया तऽ कनि हमरो आरके खुएतियै तऽ नहि हेतियै जाउ ने खा लेब ने आँय की भेल भरि हम पेट बड़ा खा लेब आ देखै छी भरि रात्रि जे छै से जुड़ा लेब बड़ा देखै छी औगतायल छी की भेलै चाची से केना भेल ने की? उठा लेबै ऐ यौ बौआ सबके देखै छियै जे कते नीक समधी जे छै से पुतहु गाँवसँ बेटी गाँवसँ आबै छै मछली हाँ। हमर धोछिया पुतहु के बाप जे मछली लऽ के एलै हन हाँ। दुर्गिंद गेन्हाइ छै आ सड़ल मछली लऽ के एलै हन यौ ओहन तऽ कुत्तो नहि बाप रे पूछै बाप छै उ सड़ल हा लए के एलैया हाँ। हे उ कहलकै की जे उ छोड़ा गेल रहै इएह अहाँके देखै आगूमे छियै यहाँ हाथ भिजले सुनियौ ने बनबै छलहुँ आधा तऽ वही हँसुए पर बहि कऽ भागि गेल भाग आ तकर बाद जे गेलियै हन लोहियामे देलियै हन हाँ। सबटा ओहीमे बहि गेलै के खैतै माछ आ साँझ खुना उ छोड़ा गेल रहै कहलकै हेते हेते माछ रहै या या हेते चौड़ा रेवा कि रेहू कहै छै हम कहलियै जाइ छियै देखियै ओहि छोड़ा ठिनासँ ससुरारि से एलैए तऽ हमहूँ दू पीस खायब हमरा आरके नहि कहै छियै मगर हम मने मन खा करे लै छै छियै कहै छै अल्हुआ खेत के मुरई जे छै से लऽ कऽ ओकर बाप आ खैतै बज्जर खस अरे बाप रे बाप आइ जे बुढ़िया एतै ने मछली खाय लए ओकरा धिपले देबै मुँह पर छल सटले रहतै लोलके झरका देबै खायवला ओ बनबैके बहाना से कहै छै तोहर बाप सड़ल मछली भेज देलकौ सड़ल आइ तऽ आबै लए दै छियै कनि बनै लए दै छियै आ तकर बाद देखै छियै कोन बहाना से आबै जे खाय लए नहि झरका देली तऽ फेर कथी लए हँ की भेल बड़बड़ाइ छियै ऐं, कथी लए बड़बड़ेबै ई हमर बाप कुछ न कुछ भेजैत रहै छै तऽ हमर साउस जे छै ने दिल पिछनी हाँ। से एकदम से दुसैत रहै छै जे सड़ल छौ तऽ अन्ना छौ अन्ना छौ मतलब मतलब छै कि सड़ल कते नीक माछ छै कते नीक माछ छै ने अहाँके ने नीक लागैया हमर साउसके एगो बहाना छै की कहना ई लागैया कि पहिलुका जमानामे नाटक कंपनीके छियै नाटक खोलने रहै एकदम से दिमाग चाटि से कऽ बात राखि नहि देलक छै पुरना ख्याल के लोक छथिन ताहि दुआरे अपन किछु किछु बाजि दै छथिन अहाँ तऽ हुनके बात पर उड़ि जाइ छी कनि तऽ उड़बै नहि तऽ की करबै उड़ब नहि तऽ की सुन करब ने तऽ ई अहाँके की कहै छै बाबूजी भेज देने छलथि हाँ हमर मने बाबूजी हमरा बाप रे बाप हमरा जे खाय के मन रहै छै एक बेर कहै छियै तऽ हमर बाबूजी घर तक के पहुँचा दैया देखियौ कते अहाँके हाँ। मानै छथि से हाँ पहिले हमर कहू। बाबूजी माने नहि आँय? यऽ तऽ ए हमर कनिया साउस ये, जकाँ बेन तऽ नहि देलियै की कहै छै तऽ ताहि दुआरे हम एली हन हमरो सेंट लागलै आ काकीके देखने छलियनि एहि पर के उठा कऽ आनै छलखिन बुझलियै ने तऽ ताहि दुआरे एली हन हे कनिया एक महीनासँ माछ नहि खेलियै हन बुझलियै तऽ कहलियै देखियौ तऽ अहाँके तऽ अहू थारीमे यऽ अहू थारीमे छै लोहियोमे छै है, छै तऽ हमरा सुनू केना- ने, केना बजै छी तऽ एहिमे की कहै छै कनि भातो धऽ देबै बुझलियै आ बौआ हमर छोटका हे बड्ड कानै छै जे मिरचैया वाली चाची अङ्गनामे माछ बनै छै तऽ हमरा ने कनि की दिहे, देखियौ। एते मेहनत से माछ के हम बनबै छी हमर बाप भेज देलक या आ ई बड़का टा के दक्षी लए के एलै या भीख देखिए मांगे ने। हमरा कने है, भीख मांगे लए के बात नहि बाजल छलनिये से करू। लोले के झड़का देबै अहाँ देखी। नहि मांगे लए जाइ छी हमरा कहिया लोले के गेलहुँ या मांगै लए? सब चीज मांगे लए तऽ जाइ ने छी की केहन बात कहै मतलब छी? कि ई बतबू आँय? एते औकात नहि नहि यऽ पैसा लए कऽ माछ कीन कऽ खायमे जे दोसर सुनू के ने मांगे ला आबै ओकर छियै? सुनू ने अभी पैसा नहि छै कनिया पैसा लोन पर नहि नहि बाजू छै। बहुते माछ यऽ बुझलियै आइ तऽ छियै एहिमे तऽ सब- हमर ने तऽ छियै अहाँके छी तऽ हम कहाँ जबरदस्ती सुनू ने एहिमे तरमे कनि भात धऽ देबै बुझलियै अच्छा। आ ऊपरसँ अथी जे माछ दऽ देबै जे हमर हमहूँ खा लेबै हमर बौओ खा लेतै हमर सासु ससुर सब एना सुनू ने। बुझलियै ने अहाँके जे माछ हम देब हाँ। अहाँके घरमे बज्जर खसल यऽ कि देखियौ। ठनका खसल यऽ अहाँके घरमे फेर हे हमरा अहाँके घरे से जाइ कमबै छियै नहि यऽ सुनू ने हमरा घरे जाइ छियै तऽ केहन अखन केहन मुँह चमकैया तहिना हमहूँ चमकायब से कहि दै छी हाँ, बड़ तऽ चमकायब। चमकै छी, अहाँ बुझलियै कहलहुँ की ने? गेलहुँ यऽ मांगै नहि, लए? सब चीज कथी चीज के? दालि मांगि कऽ अनलहुँ हन, हाथ नहि अहाँके गिराउ एते अथी यऽ ने आदत हाँ। मांगै के घड़ी घड़ी कहियो दक्षी लए कऽ चलाबै छै कहियो लोहिया लए कऽ चलाबै आ ई पतीला लए कऽ चलि एलियै कथी छियै होटल खोलने छियै आँय कि हम हमर बहिन रहै के छियै बियाह होटल करै खोलले, छियै आइ हम रहै छियै होटल खोलले, आइ। आइ पतीला लगा ले तऽ अनसोहाँत लागि गेलै। कथी बड़ अनसोहाँत? अनसोहाँत, एक थरिया माछ बनबै छै, कहै छै कि हम नहि बनेबै बनबै। हम अपना के ने दू थरिया बनैया कि चार थरिया बनैया चारि लोला थरिया काम बनतै। झरका देब हमरा झरका झरकेले देब आ पेट सटले पेट रहत में रोग भऽ जेतौ माछ हकै खेबही तऽ। बिलैया लऽ कऽ खा जेतौ सबटा, मतलब रोग हमरा भऽ जेतौ। अहाँके तऽ पेट झरली के बेमारी हमरा धरले ने तोरा मारि मारि कऽ जे झरतौ, खाइ तोरा छी झरतौ, छी, बुझलिही ने, हमरा छिछियाल घुरै छै तू दक्षी छुछुआल बासन घुरै लऽ तू कऽ। जखन जाइ छी लोहिया लऽ कऽ बाटी लऽ कऽ थारी लऽ कऽ बड़ नीक आइ हम दूर। एलियौ तऽ बड़ खराब अच्छा हम बड़ जाइ छियै खराब लोहिया भेल। दक्षी लऽ कऽ हैं? हम हँ, जाइ जानै छियै छी। कहिया के हमरा लोहिया अहू बेर देखै छी, कहिया मोन होइत जे से माछ अला एक हंडी आ तखन लेली से पानि दू दूर भेल रहौ पेट मे पानि दू दूर सब हमरा परानी नहि तऽ ठुसली अहाँके रे। पछबी हैं? लागल पेट तोरा मे पछबी हेतौ, मांगे हमरा लए चलाबै किया छियै दक्षी लऽ कऽ तोरा मांगे लए पकड़ि चलाबै लेतौ। छियै मारो लोहिया बना कऽ दऽ आबो ओतऽ कखने से कहि देलियौ खिया कहि देलू उल्टे चोरी उल्टे सीना चोरी हमरा अगना मे नहि चलत समझलियै कि नहि हमरा अगना में चल दो तोरा हमरा अगना में चल है, सब अहाँके अगना में नहीं आगे हमरा अगना में निकलू एक हमरा साली अगना जाइ छै एक साली निर्लाज पति लाज नहि शरम नहि अहाँके विचार लाज शरम विचार नहि होइया। तोरा नहि होइ छौ अपनो खेतै अपना बच्चा के खिएतै लिबरी अपन चट्टी बाप दादा के लिबरी कलेजा चाटे उठा कऽ खा लियौ ने माछ के जगह पर बज्जर खसतो एहि माछ बेशरम इंसान के हम नहि आगि लिअ अहाँके घर मे आगि लागत बज्जर तोरा खसत घर में खसतो हरहरी बाज गिर पड़तो ए अपन बाप दादा के कलेजी खा लिअ माछ के जगह पर उठा लिअ से किया उसनाबै से से किया उसनाबै तोरे कहने छै तोरे कहने छै तोरे कहने छै निर्लज्जी अहाँ के झरका देब हम लोल का झरका देब हमरा निर्लज्जी झरके खानदान के झरका कहि देबो। है निकलू ना तोरा झरके वो अगर लाता एतनो का शरम या ताता से चलि जाओ बुझलियै कि नहि हमरा निर्लज्जी शरम कथी होइ तनी छै। कहि के आ शरम उठा के पी लिहा तहन नहि, हमरा नहि, आगे नहि, मे आगू मे भात देबो ऊपर से लात देबो बुझलिही ना अहाँके? कहाँ के रहितन के बुझा की समझलियै अरे अरे पतीला में हाथ के देब खाय लए खेबै हाथ के देब चाय बुझलियै लोहिया में हाइक ले चूल्हे में हाइक अपने हाइक ले, तोरा मुँह में हाइक देबो। निर्लज्जी कहि के। मुंह में हाइक के देबो हलवा, मुँह के देबो चाय। तू चाय समझली? पी ले तू चाय पी ले चुप। हगला हा मुतला हा चुप पतला ना, हा अगर चुप ना, चुप ना। किया चुप अपना किया चुप ना। किया चुप निर्लज्जी कहि के, जो निकल ना। निर्लज्जी, तोरा लाज छौ ए? शरम छौ विचार हमरा छौ। कथी के लाज शरम लाज होतै? उठा के जाइ छी तू हमरा पी घरे। गेलियै तोरा घर में हम नहि जाइ छियौ चाटा लए तू आबै छी तू तू जाइ देखी छी, सब तू कुछ छौ जाइ छी, दक्षी लए के तू एलियै जाइ छी निर्लज्जी। तू जाइ छी ए, बेशर्मी कहि के मारबो लात भात तोरा मारबो ईर की पिछाड़िए देबो एहि ना केहन होइ छै माछ से खा के शर्म शौखे से राखि देबो कम छै। समझली सब कि नहि शौख निकाल देबो निर्लज्जी का। अपने तोरा पति माछ में आग लगो, तोरा माछ आग में लगो बजर बजर खसो, खसो तोरा माछ में- निर्लज्जी जो निकल ना जाइ छियै लेकिन हमरा दऽ देतै लालमुनिया माछ दऽ देतै हमसब बूढ़ पुरान छियै कोने जाइ छै चाचा हौ लालमुनिया एहिठाम जाइ छियै सुनलियै हँ जे ओकरा ओकरा समधिन जे छै से माछक भार देलकै हँ। हँ देलकै या देलकै या तऽ मगर बुझल छ की भाग कहलियै बुढ़ियाके की जे चाची अहाँके ओ बौआ ठीनसँ जे छै से ससुरारिसँ माछ भेजलकै यऽ हँ, हँ, तऽ हँ। दूटा दिअ ने हँ। कहै छै हँ सड़ले छै सेटा के कहलक अहाँके जे माछ बहुते एलै हम बोले माछ तऽ सुनलियै ओकरा ठीनसँ बारम्बार आबिते रहै छै ओकरा बेटाके हँ, ससुरारिसँ हँ, हँ, तऽ छै, हमरो छै। दिअ ने दूटा हँ। कहलकै सड़ले छै सड़ले छै हमरा हाथ नहि लागल गागल किनसाइत तोहरा जब दऽ तऽ दऽ मगर हमरा नहि बुझाइ छै जे दए हौ देतौ बाजार हम गेल रही बुझलक आइ माछ खायके बड मोन यऽ हँ। गेलहुँ जे पैसा कमे रहए तऽ कहलियै जे छोटकियो लए ले बिचनो पोठी हँ। मुदा बाजारक सब माछ बिका गेल रहै हँ ऐ हौ तऽ हमरा सनक मतलब बूढ़ पुरानके नहि देतै दू कुटी हौ आ से आब जब तोरा से ओकरा जब एहन हल हँ। तालमेल जब लै दे हल तऽ तऽ हमरा देतौ एहिठाम मगर बनै हमरा छै आ तऽ नहि जाइ छै तऽ देलकौ हमर पुतहु सब जे छै से केहन आदरसँ बैसा कऽ जे छै से तरुआ भुजुआ जे किछु नीक नीक बनै छै खुआबै छै तऽ हमरा देतै ने आ से दे देतौ तऽ से जा हम तोरा तऽ नहि हाथ लागत हम जाइ छी केकरो बाप दादा भेजै छै तऽ हम जाइ छियै घरमे हुलकी दै लए आँय हमरा केना हुलकी दैत रहैया आँय दच्ची पर बर्तन लऽ कऽ चलि आबैया मांगै लए बेशरम सब कही के। कनिया गई मिया, गई मिया, बाप रे बाप, ई बतबू तऽ काका, ई थारी लए कऽ कतऽ एलियै यऽ? हे, ई थारी लए के एलियै से हमरा कोनो आइए एलियै हेँ। ई तऽ घरमे आयलो नहि रहथिन तखने जे छै से जे नीक निकुत बनै छै, ललमुनिया हमरा जे छै से नोत दए कऽ खुअबै ई छै। बतबू तऽ हमरा हिनका अंगना से तऽ चलिते छै। बिला- हमरो ओहिठाम जे हिनकर साउस जाइ छनि आ जाइत रहनि तऽ हमर पुतहु सब जे छै से नीक निकुत सब आदर सहित ए, सामान धुर, चुप रहू। अरे, दही चीनी सब दए कऽ खुआबै छै तऽ हमरा बिलाइ हिनका कुत्ता घरमे चलै। जकाँ सुघानी लागैत रहैया, अहाँके घर तक सुघानी पहुँच गेलै। आब मिरचाइया वाली माछ तरै छै? आँय, थारी लए कऽ चलि एलियै, बनबो न करलै, हमर घरके खरखनदान खेबो न करलकै। अहाँ सब दक्षिया बर्तन थारी एहिमे लए कऽ चलि आबै सुंघानी के छियै। कोन बात छै? हिनका घर में जे छै ने से हिनका अथी साउस के समझ के छै पोखरि, आ हमसब पहिनहिए से बुझै छियै, हरदम हिनका एहिठाम माछ अबैत रहै छै। आ एहिबेर भार एलनि हे, खूब माछ एलनि। एने सुनू तऽ। दू दू चारि चारि गो थारी। आय, ई बतबू तऽ, भार आबै कि दौरा आबै कि पूरा ट्रैक्टर से आबै, जे एलै से हमर घर में नहि एलै। अहाँ सबके औकात नहि यऽ कीन कऽ खायके जे दोसर खाना चलाबै छियै मांगै लए? सुनू, फटकार होइत नहि। बेशरम इंसान सुनू, आइ सब, साउस बूढ़ रहितै- पुरान छियै, कम से कम समझल करू ने। अरे, साउस रहितनि तऽ एको शब्द नहि सास बाजितनि। रहतियै आ तऽ ई ओ धचिया की कहत हमर ई नव सास? नव आँय? कनिया छथिन, एना कहू, हिनका तऽ आओर कहै चाही जे हम लगै बूढ़ छै पुरान छी, अल्लुआ एक दलुआ दू भेल कुटी छै। दैत छी। हमरा अंगना में माछ भेलै हन तऽ एना हमरा अंगना में माछ वाला एना बैठू तऽ मत ई आँय? ई कोन ई नियम बतबू छै? तऽ। ई की लाइलखिन हन? एन्ना अरे, सुनू, एलियै जे एन्ना हिनका- एन्ना एन्ना सुनू, जब अहाँके नहि बनबैके रहै तऽ ई पूरा दुनिया नोता किए खिला चुप ने के देलियै? बाप करहगनी के बेटी, चुप। कहलियनि की करहगनी के जे बेटी ई करै की करि रहल छथिन काका? अरे, एलियै जे हिनका समय दैत हमसब बहुत एलनि, माछक भार जकाँ एलनि, बहुत बेसी एलनि, तऽ कहलियै दू कुटी हमरा दए दिअ। एहि दुआरे हम बाजार गेलहुँ, पैसा कम रहए, लेकिन चाहलियै जे इचनो पोठी हमरा हुए, सेहो बाजारोके माछ बिक गेल रहै। आइ ठीक हमरा छै, खायके माछ बड़ तऽ मोन भेल। माछ तऽ बना रहल छी, लेकिन एकटा बात बुझै छथिन? एकरे बाप जे छै ओ भीख मांगा सरलहा माछ लऽ कऽ, चुप। सरलाहा कथी माछ। चुप कर? पहिले हमरा बात में झीक नहि दे, चुप। जे कहै छै, जे सच्चाइ छै से सच्चाइ कहै छै। सच्चाइ से की छियै। कहिनो समधी ओ की कहलकै, सरलहा माछ लऽ कऽ एलै आ से देखै छथिन या ओ बनबै सरलहा छै आ माछ लोहिए मे कथी जे छै भऽ से जेतौ पीस पेटमे? चारि दिस भऽ जाइ छै भकैर कऽ। ए देखो, ई हमरा लग झूठ नहि बाजो, एहि दुआरे इहो हमरा अंगना घर जाइ छथिन तऽ कोनो हँ तऽ हिनका अहाँ मान जाइ छियै सम्मान- चाटै लए तऽ अहाँके अच्छा, देख चाटै लए अपना अरे, नैहरा से सुनथुन नहि लाबत कनिया, तऽ। मान सम्मान हम कोनो अपन कमी नैहरा होइ के छै। छी। काका, ई हम हिनकर समाज मे पड़ोसिया छियनि, हुनका घर से हमरा सब दिन पूर्वजे से चलैत एलै हँ। कोनो नीक चीज होइ छै तऽ एक अंगना कोइ अंगना जाइ बच्चा छै, खसल कहिया हिनका हम अंगना जाइ छियनि, ई कतेक गो कलंक दे रहल छथिन। एहनो कतौ बच्चा भेलै। समझ कलंक उ तऽ उ जे काला बती या ना, ओकरो अंगना में गेलियै रह चाटै लए, ओहो दक्षी लए के आयल रहे। और ई बुढ़बा, ई आगि बुढ़बा लगल के हम कनियो कहिया शरम नहि आबै काका छै? सुनथिन, चटनी माछ जे छै से कहीं के। सड़ल छै। अगर एतेक जे छै से बूढ़ पुरान छथिन आ जी सब जे छै से कुत्ता नहि तऽ जी सब पानि गिरऽ लगलै, लार चुअ लगलै, तऽ एक काम करथिन, थारी रहऽ देथिन। अगर सरलहा मछली के बाद में ने कहथिन जे ललमुनिया हमरा एना एहन लाबू मछली तऽ हमरा थारी खिएलखिन। ऐ हे पकड़ू थारी, पकड़ू, एतऽ से चलि जाउ, नहि सुनथिन, मिलत बाद किछो। में ने कहथिन तऽ ताहि दुआरे छै से भात बनि गेलै हन आ मछली बनै छै आ ता दूरा पर हमरा बैठथिन आ हिनका माछ भात खिया। एना सुनू, देखलखिन पेट देखलखिन में हे, कुछ भी सास के करा देखलखिन देब, केना केना पानि मानि दूधर के बीमारी हे धरा देब, भगवान। एकरा तऽ खाय लए भेटबे बाप नहि रे करतै। बाप रे, अहाँके की साँझ भेटत? पुतोहु देख रहियै ने रे, साउस कहै छै जे ई दूर दरवाजा पर बैसै ले जे हिनका हम देबनि आ ई हमरा बात अच्छा कहने तऽ जाइ जाउ छै। ने, थारी लए कऽ बैठले अरे, रहू। हमरा सनक लोग जे खेतनि जे तऽ ओहिसँ धर्मे हिनका हेतनि, बुझल की? अच्छा, धर्म तेर हेतै कि देथिन ई। करम हेतै, से हे, अहाँ तेर जानु आ देथिन ई। बुढ़िया जानु। आ, उलाना दै छथि हमरा। ठीक छै, हम जाइ छियै दरवाजा। निकलू एतऽ से। एगो दऽ दती रहै ने, किया देबै? भीख मांग की छियै? की छियै? हमरा भलाई नहि धारैया। लोग या छीन लेलकै। अहाँके भलाई धारैया ने तऽ जाउ टोले टोले, पहिले अपना खायके उ जे जोगाड़ आयल करू ने। रहै मौगी, ओकरा दऽ देलही? से किया देबै? हाँ? से किया देबै? एते बापे हाथ एगो दऽ देती रहै पीस, अपने तऽ सब ना। सुनते रहै आ सब चारि लिया थूक दे तोरा जे किया सरला देतै माछ चारि? बाप लेलको। हँ, सरला माछ छै ने तऽ ओकर बेटी छै ने, सरला हमही खेबै, अहाँके मिलत नहि खुट एतनो टा तोड़ि आ कऽ। जे सरलाहा तू ओकरा सबके नहि देलही आ केकरो जे हम कहबै जे हमर समधी सरलाहा लऽ के एलै, कोइ समाज के लोग कोइ पतियेतै, खा के देखते रह तब ने जे सड़ल छै कि नहि। ठीके यऽ, कोई बात नहि, पतियाबै नहि पतियाबै से हमरा मतलब नहि यऽ। दैया ठीक दे। यऽ, बना हाँ। खो, हम जा रहल छियै, देखै छियै। हँ, ठीक छै, ठीक छै, जाउ, निकलू। हुनका जे छै कहू तेल तऽ बूढ़ हाँ, पुरान छै, निकलू। खिया देबै।